खीर बगिया। आइ बनेलहुँ हेँ खीर बगिया। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। तऽ जेना मिथिलाञ्चलके दूध बगिया प्रसिद्ध छै, तेनाही बंगालके खीर बगिया प्रसिद्ध छै, यानि कि एकरा बंगालमे पीठे सेहो कहल जाइए। तऽ चलू बनाबै छी। ताहि लेल सबसँ पहिले औंटल दूध लऽ लेब। तऽ हमर दूध औंटा गेल हँ आओर ओहिमे जे छै से अपना सब एक मुट्ठीके बराबर चाउर धो कऽ खसा देबै, जाहिसँ कि खीर बनतै, खीर बगिया बनतै ने, ताहि लेल। तकर बाद इम्हर दोसर तरफ नारियल चाही घसलाहा, काँचवला जे होइए से घसि कऽ कातमे राखि लेलहुँ। ओहिमे चाउरक आटाके गरम पानिसँ सानि लेब, नरम कऽ कऽ कात कऽ कऽ राखि देब। एगो लोहियामे घी दऽ कऽ नारियलके जे घसलाहा छै से धऽ कऽ ओकरा भूजि लेबै। तकर बाद ओहिमे गुड़ लेबै। खजूरके गुड़के इस्तेमाल कऽ रहल छी। बंगालमे पटाली गुड़मे बनायल जाइए। खजूर गुड़मे बनेलासँ एकर स्वाद बहुत नीक आबै छै। बस नारियलके घीमे दऽ कऽ हल्का भुजलाके बाद ओहिमे धऽ देबै आओर एकरा जे छै से मिला लेब। हम एनाही बनाबै छी, एकर दोसरो तरीकासँ बनायल जाइ छै। तकर बादमे खीरके चलाबैत रहऽके अइ अपना सबके, जाहिसँ कि खीर जरै नहि। ओकर बादमे जहन खीर पूरा तैयार भऽ जेतै, जे लागत कि तैयार भऽ गेलै, तहन अपना सब एकरा कात कऽ कऽ निकालि कऽ राखि लेब आओर ओहि लोहियामे जाहिमे अपना सब नारियल भुजलियै, जे ड्राइ फ्रूट इस्तेमाल करऽके हुए ओ लऽ सकै छियै। तकर बाद ओ खीरमे धऽ देबै। इम्हर खीर बनैत रहतै आओर इम्हर जे छै से अपना सब बगिया तैयार कऽ लेबै। तऽ बगिया बनाबऽके लेल जे छै से चाउरक आटाके जे नरम सनलहुँ हेँ, ताहिमे ई नारियलके जे बनाकऽ रखने छलहुँ हेँ स्टफ, ओ धऽ देबै आओर बगियाके शेप अहाँ जाहि आकारके चाही ओहि आकारके बना सकै छी। हम मीडियम साइजके बनेलहुँ हेँ। छोटकी छोटकी साइज सेहो बनै छै, ओ आओर बेसी नीक लगै छै खाइमे, लेकिन हम कनि बड़का बनाबै छी जाहिसँ कि टूटै नहि आओर आरामसँ खा सकै छी। सभटाके बनाकऽ तैयार कऽ लेब एहि तरीकासँ। तकर बादमे खीर जहन पूरा बनिकऽ लगतै कि लसिया गेल छै, तहन एहिमे सभटा बगियाके खसा देबै आओर खसेलाके तुरन्त बाद अपना सबके एकरा हिला डोला देबाके, किएक तऽ बगिया जे छै से चिपकै छै आओर दूधवला छै तऽ ओहिमे चपकि जेतै, ताहि दुआरे। तकर बाद एकरा खूब नीकसँ हिला डोला देबै आओर एक बढ़िआँसँ एहि तरीकासँ हिला डोलाके बादमे अपना सब एकरा जे छै से झाँपिकऽ पकेबै, किएक तऽ अपना सबके बगिया सिद्ध करबाक छै, चाउरके आटा छै ने, ताहि दुआरे। देखियौ, मिथिलाञ्चलवला जे बगिया नॉर्मल बनै छै ओकरा पानिमे सिद्ध होइ छै, दूधवलाके दूधमे, एकरा खीरमे। आओर देखियौ, जहन सिद्ध भऽ जेतै तऽ अपने आप ऊपर छता जेतै, जेना बगियाके अपना सब जाँच करै छियै तेनाही। आओर पूरा भापसँ भरि गेल छलै। देखियौ, आब ऊपर छता गेलै, यानि कि बगिया बनिकऽ तैयार भऽ गेल अपन सबके खीर बगियाके लेल। आब एहिमे मीठके लेल देबै अपना सब जे पटाली गुड़ एखन नारियलवलामे इस्तेमाल कयने छलहुँ हेँ सएह खजूर गुड़ खसा देलियै गैस बन्द केलाके बाद आओर ई अपने आप पिघलि जेतै, किएक तऽ खीर गरम छै। तकर बाद जे नारियल बुरादावला तैयार कयने छलहुँ हेँ अपना सब भुजिकऽ नारियलमे, ऊपरसँ से कनि नारियल छीट देबै। ओहिसँ नारियलके जे कण पड़ै छै जहन खीरमे तऽ बहुत नीक स्वाद आबै छै, देखऽमे सेहो बहुत नीक लागै छै। तऽ अपन सबके खीर बगिया बनिकऽ तैयार भऽ गेल। अहाँ कहियो खेने छी कि नहि, से कमेन्टमे जरूर कहब। आओर देखियौ, देखऽमे सेहन्तगर लागि रहल छै ने, खायमे सेहो सेहन्तगर लगै छलैए आओर ई पीठे बसिया से आओर स्वादिष्ट लगै छै। अहाँ सबके वीडियो केहन लागल, जरूर कहब। जय मिथिला।